हेलो। हेलो। हाँ ढेरवा। हाँ बुधनी। हाँ कतऽ छै? घर पर छियौ। सुन न एगो बात कहियौ। की? आना हमरा से मिलेला। मिलल है? हाँ। की बात हो गई? ओ तोरा पता नहीं हो कथी कहै छै जे हमर मामा आवे वाला है, तऽ कहलकै कि जे बुधनी जे चल कुछ दिन ला नानी घर जे रहिए, उहे 2-3 महीना रहिए तकर बाद चलि अइहे। तऽ सुन हम चाहै छियौ कि जे अगर हम चलि जेबौ तऽ 2-3 महीना तोरासँ तऽ मुलाकात होबे नहि करतै, तऽ कमसँ कम आइयो भरि मुलाकात कऽ ले न। और दिन कहै छै तू तऽ एबे नहि करैत रहै छै, अपने मन से तू आइ कहि रहल है। तऽ और दिन के बात अलग छलै, आइ के बात अलग है ने। और दिन तऽ हम घरे रहै छलियै तऽ हम कहै छलियै कि चल आइ नहि काल्हि तऽ बात कैये लेबै, मिलिए लेबै, लेकिन आइ हम जा रहल छियौ। कहाँ? कहलियौ नहि कि मामा आबै छै लेबे, हम चलि जेबै नानी हियाँ। ओ तऽ अबै छै 1 घंटा मे। कते टाइम भऽ रहल छौ अभी? 9 बजै छौ, बुझले ने? 9:30 बजे तक तू हमरा पासमे रहबी, आ 10 बजलौ तऽ हम चलि जेबौ, हम नहि मिल सकबौ तोरा से। अच्छा ठीक, हम आ रहली हूँ तुरंत। जल्दी आइहे। ठीक। आबे दही, तकर बाद एहन चुतिया बनै, एहन चुतिया बनै कि हाँ ई भेलै ने आइडिया। एगो के तऽ चुतिया बनेली, आब दोसरा के देखै छियै उल्लू बना के दोसर के फोन कऽ दै छै। एकरा टाइम देलियै 9:30 बजेके, ओकरा न टाइम देबै 10:30 बजेके, जाले ई एतै तऽ ताले तऽ पार भऽ गेल रहतै। उठाना उठाना जल्दी उठाना। हेलो। हाँ हेलो। हाँ अजय जी। हाँ बुधनी। फोन किया नहि करैत रहै छियै? अरे अहाँ तऽ फोन हमर उठबैते नहि रहै छियै, आइ कोन किधर सूरज भगवान उगलखिन जे अहाँ हमरा फोन करलहुँ हँ? बता छी अहाँ, अहाँके नहि पता बाबूजी घरमे रहै छथिन आ देखै छियै ने भौजियो रहै छथिन, ताहि दुआरे नहि उठा पबै छी। ओ से बात। पता कहू फोन कथी लए करलहुँ हँ? पता यऽ आइ हम सपनामे ने अहीँके देखलियै कि हम अहाँके साथ घुमै छी। सही में? हाँ। ई सपना के सच कहिया बनेबै ये? सच बनावे के बात की छै, सच समझियो कि बनिए गेलै। चलू तऽ बहुत खुशी के बात कहि रहल छौ आइ भोरे भोर अहाँ। हाँ। फोन कथी लए करलियै? कहली नहि कि सपनामे देखलियै कि अहाँके साथ घुमै छी, तऽ हमरा मन भऽ गेल कि नहि आइ अहाँके टाइम देबेके चाही, आइ किएकि तऽ अहाँ हमरा एते प्यार करऽ वाली अहाँके नहि मिलत, बुझली? से तऽ बात सहिए कहि रहल छियै। तऽ सुनू ने। की कहू? कहलियै कि जे आइ हमरा अहाँसँ मिलैके बड्ड मन करैए, आबू ने हमरो हमरा अहाँ घरे। से मिलै लए बहुत मन करि रहल यऽ। हम तऽ उहे चाहै छियै। आ सुनू ने तऽ आउ ने, आउ ने घरे पर, कहाँ जाबी इधर उधर घूमे, देखै छियै सब आदमी घर पर एहन खुशी के माहौल में घर पर जाके की करबै? घर पर तऽ सब रहैया ने। घरमे मिलबै चुपचाप। भाभी बाजार गेल छथिन आ बाबूजी दीदी एतऽ गेल छथिन, कोइ नहि छथिन घर पर। ठीक छै। मौका ही मौका छै। क्या बजे तक आबो? टाइम टाइम ओकरा तऽ 9:30 बजे। आ सुनू ने। हाँ। एना करू अहाँ, अहाँ तऽ 10:30, 10:30 बजे। ठीक छै, हम 10:30 बजे तक आबि जायब अहाँ घर पर। ठीक ठीक। बुझली? घरवा बाप रे की स्मार्ट आइये। लगै छै। और दिन अहाँके कहै छी जे आउ कनि ओतऽ पर बतियाइ छी गाछीमे, कलकतिया वाला जे गाछ है ततऽ पर, अहाँ एबे नहि करै छियै। आँय आइ अहाँ एकाएक की हमरा केना बजा लेलियै? अहाँ तऽ खाली कहैत रहै छी गाछीमे घूमे ला, कभी मार्केट घुमाओ, कभी शॉपिंग करा तब ना। अरे ओ तऽ बात छेबे करे। आँय प्रेमी प्रेमिका के नहि घुमेतै तऽ केकरा घुमेतै? दोसरा तेसरा के? अच्छा ठीक, अहाँ आन दिन कहै छलियै घुमाबै ला, आइ हम अहाँके कहै छी घुमा दिए ला, और हम अहाँके बजलियै। हाँ। आप समझो कि हम अहाँ से कते प्रेम करै छी। बाप रे, जय हो भगवान, आइ कतऽ से नजरिया फेर देलक तू। सुनू ना। हाँ। कते टाइम छै? देखै छी। का आधे घंटा। सुनू ना। हाँ। कहलियै कि जे हम ना जे जाय वाला छै कतऽ? नानी गाँव, नानी गाँव कहली ने फोन पर कि मामा आबै वाला छथिन लिए ला। हाँ। तो आइ हमरा से अहाँ से हमरा बहुत मिले के मन करै छलै। सुनू ना। मिले तो आइ नहि एलियै। हाँ सुन ना कहै छी। कहू ना। यहाँ पर कोई औते जते ते देख लेते, चलो ना घर में। घर में? हाँ। चल चल, सही बात कहलियै, यहाँ के बाबू देख लेतै तऽ बात गड़बड़ा देतै। नहि बाबू नहि छथिन, बाबू तऽ गेलखिन हन दीदी अता आ हमर भौजाई ओ। जनबे करै छै, भाई आयल छल तऽ बिदागरी करा के लगले। चल चल चल। ढेरुआ, हम बहुत प्यार करै छी अहाँ से। हमहूँ अहाँ से जे है बहुत प्यार करै छी, लेकिन अहें पीछा हटैत रहै छियै, बुझलियै? अहाँके भ्रम यऽ, लड़की छियै, तनी एटीट्यूड नहि दिखबै, तनी नखरा नहि करबै तऽ फिर अहाँ प्यार केना जतेबै? ई तऽ सही बात कहै छी। डायरेक्ट थोड़े प्यार भऽ जाइ छै, प्यारे में बहुत आदमी के बेलना सुनू ना। बेले पड़ै है। यौ। हाँ। कहले कि हम तऽ जाइ छी मामा एतऽ और हमरा हाथ पर एको गो रुपया नहि है, एना करू ना 500 रुपया हमरा दियौ, नानी गाँव जाइ छै यार। बुझनी ई कथी तू बात कर रहल है? प्यार मोहब्बत के चक्कर के बीच में जे पाई कहाँ से आबि जाइ है? जा। आँय? ओहो दिन हमरा से तू 500 रुपया मांग लेले, आँय, ओहिके बाद जे 19 तारीख के से तू जे 500 रुपया मांग लेली। अच्छा अहाँ ई बताउ, हमर प्यार के अहाँ पैसा से तुलना कर रहल छी? बात उ नहीं है, तू जहिया जहिया बजबै छै कांति में जे हमरा से बात करे के है तऽ तू पाइये के डिमांड करे छी, बीच में प्यार के बात कहाँ भऽ रहल? अरे प्यार हम अहाँ से करै छी तऽ हम केकरा कोई दोसरा लड़का से जाकर पैसा मांग लिए? अहाँ चाहै छियै ना कि पूज कथी? बात नहीं एहन बात नहीं है। रे जब हम अहाँ के राजी छेबे छियै जे दोसरा से किया अहाँ दिमाग लगेबै? आँय, तऽ फिर एते फरमाइश पैसा किया के कर रहल बात है छी? ना, पैसा लिउ, पैसा लिउ, लेकिन हम हमर निजी दिल जे है केकरो नहि अहाँ दऽ सकै छै, बुझलियै? नहीं नहीं। अहाँके दिल पर सिर्फ हमर हक है, बुझलहुँ? बस खुश छी? अब हुई न बात। बाप रे, ये हमरा कत्ल कऽ दू ने ये। जा जा, देखिए देखिए केकर फोन आ गेलै यौ। हमरा बुझाइ बुझि पड़ैया जे हमर जानो जानो मामा के फोन आ गेलै। हाँ हाँ, हेलो हेलो, अहाँ निकलि जाउ हमर मामा। हाँ, कहाँ पहुँच गेलियै? रोड पर? मामा आबि गेल अहाँके? हाँ। आ ठीक है, ठीक है। बाय। बुझलियै, हम चलै छी। I miss you, I love you darling. I love you. ठीक ठीक। झूठे के फोन सटा के तऽ भगलियै आ ओ कते देरमे अतै, कते देरमे। या 500 रुपया तऽ भऽ गेलै। दाय, की सुनै छियै आइ देखै छी, ई सब नीक लगै है? भौजी, हमरा की नीक लागैया की खराब लागैया ई हम अपन फैसला हम खुद कऽ सकै छी, अहाँ हमरा बीचमे टांग नहि राउ, ठीक ने? अहाँके बड्ड खराब लगै ने तऽ अहाँ साइडमे जाकऽ बैसल रहू। पप्पा सुनत तऽ की कहत? हाँ, की कहतै? सुनथिन तब ने। अहाँके बड़ फिकर होइया पप्पा पप्पा के, कहली ने अहाँ चलि जाउ। दिमाग मन खराब से करै करू, छी। जँ अपने हम खुशीमे होइ छी कि अहाँ आकऽ कुछ ने कुछ बाजि दैत रहै छी। कहलकै कि नहि हमर जे काम छै से तऽ हम छोड़बै नहि। बुधनी आबि गेली। जय जी, कहाँ एते देर लगा देलियै? एते देर कहाँ लगेलियै, कनि तैयार जीत जात फिट फाट भेलियै जे बुधनी आइ फोन करलकै हन, ओहोमे भोरमे भोरे भोर सपना देखलकै हन तऽ तैयार भऽ कऽ आबै लए अहाँ पड़तै कहैत ने। रहै छै कि बुधनी हमरा से प्यारे नहि करै छै और एते नहि प्यार करै छै कि आइ हम जब भी हमर आँखि रातिमे खुलै छलै और सपनामे अहीँके याद अबै छलै। हम तऽ एतबे सोचै छलियै कि अहाँ छी हमरा साथमे, अहाँ साथे घूमै छी, मुदा हमर याद अहाँके तऽ कहियो नहि आबैत है। चलू ने आइ सपना के सच्चे बना दिए, चलू कहाँ कहाँ शॉपिंग करे लए जाइके छै, कहाँ घूमै लए हमरा जाइके। जैसन गर्लफ्रेंड अहाँके नहि मिलत। से तऽ सातो जन्म मे नहि मिलतै। सुनू ने। की कहू? मार्केट तऽ घूमबे करै छै, गाछी वृक्ष तऽ लोग घूमबे करै छै। आइ कोइ नहि छै हमरा घरमे, आबू घरमे मिलै छी। चलू चलू चलू। हाँ। हाँ कहू। हम अहाँ से बहुत प्यार करै छी। हमहूँ अहाँ से बहुत प्यार करै छी। और हम नहीं चाहै छियै कि हम अहाँ से कोई तरह के बात छुपाबू। हम तऽ अहाँ से एते प्यार करै छियै कि हम बाबूजी के भी मतलब कोई बात माने ला तैयार नहीं छियै, नहीं हम बाबूजी से कोई चीज मांगे ला चाहै छियै कि हमर बाबूजी पूरा करे, हमर बाबूजी दे। हम तऽ बस अहीँके चाहै छी। हमहूँ तऽ अहीँके चाहि रहल छी, अहीं दुआर तऽ हमहूँ सब कुछ छोड़ि देलियै हन। सुनू ने, कहै छी के 1000 रुपया हमरा अहाँ दिअ और हमरा कुछ बहुत जरूरी काज भऽ गेलै, ताहि दुआरे हम अहाँके कहै छी। 1000 रुपैआ? परसुओ तऽ अहाँके 2000 रुपैआ हम देने रहौं। अहाँ जते पैसा देबै ओते हमरा प्यार के आगे कम छै। नहि तऽ पैसा प्यार के बीच में अहाँ पैसा से की तोल रहल छियै प्यार के? तऽ उहे तऽ ने कहै छी कि प्यार प्यार होइ छै, पैसा कथी छै? अगर अहाँके दिए के मन यऽ तऽ दी आ नहि देबे के मन यऽ तऽ जाउ, आइ से हमरा से रिश्ता खत्म। अहाँ तऽ बेर बेर गोसा जाइ छी, एहन कोनो बात नहि छै ने। अहाँ की कहै चाहै छी हमरा सुनाउ। एतेक हम अहाँसँ प्यार करै छी और हम चाहै छी कि हमरा पूरा ख्याल रखू अहाँ, मुदा अहाँ तऽ हमर सपना तोड़ि दै छी। अहाँके हम पूरा ख्याल रखब, अहाँके कोनो चीजके तकलीफ नहि होइल देब, मगर अहाँ हर बेर पैसे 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 लए हमरा बजबै छी, फोन करै छी जे अहाँके हम सपना देखलहुँ हन, पैसा लऽ कऽ अभी अहाँ की करबै? हाँ, जकरा से लोग प्यार करै छै तकरे ने कहै छै। रास्ता चलैत कोई लड़का के थोड़ी ने नहि कहि दै तऽ छै कि हमरा पैसा पैसा लऽ दे। कऽ अभी अहाँ की करबै? एहन कोन जरूरी आबि गेल? हमरा एकटा ड्रेस है ना, नया भी अलै हन, से हमरा बहुत पसंद है और ओकर 1000 कीमत छै, हमरा पास नहीं छै जे हम पहिनतियै रह। अगर हम पहिन के जब ना तऽ लोग देखते तऽ कहते देखिए जय के गर्लफ्रेंड है। ई तऽ बात सहिए छै, जरूर हम अहाँके ड्रेस दिला देब। तो दियौ ना पैसा, बिक जतै, हम कहने चले नहीं बेचले। लिअ, दऽ रहल छौ। मगर अहाँ हरदम पैसे पैसे मांगैत रहै छी हमरा से। लिअ, 5 गो नोट यऽ, सब 2-2 सौ के यऽ। सुनो ना। हाँ, एना कहू। करू, अहाँ तैयार भऽ कऽ चौक पर इंतजार करब, हम आबै छी, दुनू आदमी साथे चलबै ड्रेस खरीदे। कते देर में चलबै ये? बस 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 आधा घंटा। आधा घंटा में हम जरूर आबि जा रहल छी। बाय बाय, टाटा। या बाप रे बाप, बैसल बैसल आधा घंटा के अंदर में 1500 के कमाए। अगर एते दिमाग लगेलियै तऽ एक दिन में 1500 कमा लेबै तऽ महीना में 45,000 कमा लेबै। दाय, की नीक भौजी? लगे है ई सब? हाँ। हाँ भौजी, पैसा आबै छै ने तऽ हर इंसान के नीक लगै छै, हमरा किया नहि लगतै? बाप रे, लोक समाज सब देखते तऽ की कहते? कुमार बेटी है, हाँ, एना करबै? अहाँ बेटी छियै और गांव के बेटी छै, सब बिगड़ जेतै ने अहाँके देखा देखी। हमरा दूसरा के तुलना नहीं करे के है भाभी। लोग के अपना जिंदगी जिए के स्टाइल छै, हमरा अपना जिंदगी अपना तरीका से जिए के स्टाइल है, ठीक ना? अहाँ हमरा बीच में नहीं बाजू, कोई नहीं कुछ करते। अरे आबे ने पप्पा, ताई हम कहै छियै सब बात। कथी गलत करते? रास्ता पर अहाँ चलै छियै। ई हाँ, ई सही कोन बात कहै ई छी, अहाँके खराब ई लगे कोन है? गलत रास्ता? ई कोन गलत बात भऽ गेलै? पैसा, अरे दिमाग से खेललियै, पैसा लऽ लेलियै, की भऽ गेलै तऽ? की भऽ गेलै? एहिमे थोड़ी ना कुछ गलत है। अहाँ बकवास नहीं करू, बुझलियै? अहाँ बिगड़बै तऽ पूरा मोहल्ला के लड़की सब बिगड़तै अहाँके देखा देखी। कोई देखा देखी नहीं, हम तऽ घर में बजा के पैसा लै छियै, बस भगा दै छियै। हम कोई गलत काम नहीं करै छियै। अहाँ सब आबे तऽ दियौ पप्पा के, आइ हम कहै छै कहै ने, मूर्ख के समझाना कोलकाता पैदल जाना से बराबर है। छी। आबे दियै। हमरा नहीं टोकू। आबे दियै, आइ पप्पा के कहै छी। हाँ जाउ, अहाँ के जेकरा कहे के कहि दियौ, मुदा हमरा जाय बेरी काई खटखट नहीं करू, हम जाइ छी मॉल में शॉपिंग बिगड़ै करे। छी तऽ अहाँके बिगड़नाइ सब छोड़ा देब। कहाँ चलली गई? कहाँ चलली तैयार भके? हम अपना सहेली के घर जाइ छी। सहेली के घर? हाँ, कल के जे बुधनी चल कनी साथे कपड़ा खरीद लेबै। कपड़ा खरीदे? हाँ। ककर कपड़ा? हमहूँ खरीदबै आ उहो खरीदतै। तू जे खरीदबी तऽ पैसा कहाँ से लो आय? सब सब तरह से सवाले जवाब करे वाला सब। पैसा कहाँ से लो? पैसा हमरा कतऽ से एतै? वो हम ओकरे से पैसा लेलियै। हम कहले हमरा पैसा नहीं, हम नहीं जेबै शॉपिंग करे। कहलकै या ना, हम दऽ दै छियै। तू ककरो से लऽ लै छी नहि? आँय, हम जे जाइ छी ककरो ओतऽ 500 रुपैआ मांगे ला कर्जा तऽ हमरा कोइ दै नहि है, तोरा के दऽ देहु गे? तोरा के दऽ देहु गे? सहेली है तऽ देतै ने। सहेली है तऽ देतै नहि। तो भाभी, भाभी ई सच है ने कि हम अपना सहेली से पैसा लेलियै या? चुपो, हमरा से कथी पूछै छी? हम नहि जानै छी। अहाँ से तऽ बाते करना बेवकूफी है। कनिया। हाँ बाबूजी। ई की देख रहल छी हम? आँय, की कहू ई की बाबू? कर रहल है बुधनी? ओ अहाँके बेटी ना गलत रास्ता पर जाइ छै, कते समझाबै छै हमर बात नहि समझे है। गलत रास्ता पर? हाँ, समझाबै छै, बौआ एना करू ओना करू, गाँव के समाज के आदमी लड़की सब बिगड़ि जेतै अहाँके देखा देखी, तऽ की हम अपने स्टाइल अपने जियै। तऽ अहाँके कम अहाँके तऽ हमरा बतबैके तऽ चाही ने आइये हमरा। मालूम होलै। आँय, पप्पा, दूगो लड़का छै तऽ हम देखलियै आइ। लड़को आबि गेलै घरमे? हाँ, हम खाना बनबै छलियै उन्नी तऽ हम देखलियै नुका। ओकरा सबके की कहतै? हमर भाभी नहि है, गेलै है नहिरा, आ हम छलियै घरेमे। देख लहक, देख लहक, एते बड़का रास्ता पर चलि गेल हमर बेटी। हाँ, एते बड़का गलत रास्ता पर चलि गेल हमर बेटी। समझाबै छी तऽ नहि समझे है। अहाँ अपने समझाइयो, नहि तऽ लड़का देख के शादी करा दियौ, बिगड़ि जैतै। ठीके कहलू। हम्म? ठीके कहलू कनिया, ठीके कहलू। समय पर शादी करा देबै तऽ अच्छा रहत ने, नाक कते से बचि जाए। सही कहलू कनिया, इज्जत प्रतिष्ठा पर हमरा पड़त एना करत हमर बेटी। रुकू, नीक लड़का खोज के एकरा शादी विवाह कऽ के एकरा ससुरारि बसबै छी। पूरा मह देखो, तुम्हारे लिए नया फोन लाए हैं। वाओ, इतने स्मार्टफोन! कते के फोन सर? मतलब 20-25 हजार। एकटा बताओ ने, एकटा दाम। 25,000 के फोन छै। बाप रे, 25,000 के! केहन लागल? वाह, हम तऽ बहुत अच्छा किस्मत वाली छी जे अहाँ जैसन बॉयफ्रेंड हमरा मिलल। हमर तऽ दिल खुश कऽ देली अहाँ। एहि जन्म की हम तऽ चाहै छी कि जते बेर इंसानके जन्म ली, अहेँ हमर बॉयफ्रेंड बनि कऽ आबू। आइ तऽ हम बहुत खुश भऽ गेलै। बुधनी, ई के छथुन? तू तऽ कहली मामा गाँव हम जेबै, मामा हमरा लिए एतै। बता छही, मामा नहि एलखिन, मामा के बेटा आयल छथिन। ओ। इहे ने हमर मामा के बेटा है। मामा के बेटा? नमस्कार साला जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार साला जी, नमस्कार। की और सब की हाल समाचार है? बुधनी, ई के है? नहीं पहचान लिए? इधर इधर आओ, बताबै छी। ई हमर मामा के बेटा भेलखिन। तऽ ई साला साला करे है हमरा। मामाके बेटा भेलै तऽ अहाँके जीजाके लगबै तऽ मजाक रिश्ता ओ साला कहतै हमरा। की भऽ गेलै, मजाक केना करै? की सब बतिया छलियै अहाँ सबके आइ? हमरा बारेमे पूछै छलखुन? नहि नहि। आओर सब जे नीक जकाँ छी ने? हाँ, सब ठीक है। तऽ बुझनी। हाँ। तोहर मामा के बेटा बड़ बढ़िया लोक हौ। मामा के बेटा? मामा के बेटा तऽ अहाँ छियै। आय, ई कोन बात, ई कोन बात रे? मामा के बेटा अहाँ छियै ने, हम किया रहबै? ई बात है बुधनी, मामा के बेटा ओ छथिन ने। कहियौ ने, मामा के बेटा ऊ भेलै। बुधनी, तू हम एतऽ तऽ यहाँ बैठल के छी, हम कखन चौक पर इंतजार बॉयफ्रेंड कर रहल छियौ भेलियै। तोहर। हम भेलियै बॉयफ्रेंड कि तू भेली बॉयफ्रेंड? है बॉयफ्रेंड अहाँ दुनू कहाँ छियै? बॉयफ्रेंड तऽ एकर हम छियै ने। हम छियै बॉयफ्रेंड। हम छियै एकर बॉयफ्रेंड। ए, तू बीच में कहाँ से अली? तू कहाँ बीच में अली रे? बुधनी से पूछियो, चौक पर अभियो बैठा के हमरा छोड़ने रहे। एकर बॉयफ्रेंड तऽ हम छियै ने। ए, तू बता, भऽ गेलै हन? बता। एकर बॉयफ्रेंड हम भेलियै। ए, 3 एकर दिन हम boyfriend 5 हम 500 रुपया छियै। देलियै हन। एकर बॉयफ्रेंड हम छियै, आइयो भोर में 1000 रुपया देलियै रे हन तू एकरा। सब देले तऽ की देले? यहाँ 1000 25,000 के रुपया हम में तोरा मोबाइल देले गर्लफ्रेंड छियै। बनै है। अरे, परसुओ देने रहिए 500 रुपया। पूछियो, एकर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हम छियै। हे, अहाँ बीच में कोई इधर। ई हमर गर्लफ्रेंड छै। पहिले हमर है ने? पहिले हमर है। जा पूछ नहीं जाए। आ सबसे पहिले हमर छै पहला। तू दुनू बर्बाद कथी कहै छी? 25,000 के मोबाइल हम देलियै, हमर गर्लफ्रेंड। 3 दिना हम जे 5500 रुपया देलियै हन, बुझलियै कि नहि बुझलियै? आ 3 दिन हमहूँ पैसा देने छियै, एक दिन 1000, एक दिन 500, एक दिन 2000। अरे, 25,000 के मोबाइल ओहिसँ देलियै। की बात? बुधनी हमर गर्लफ्रेंड कते छै। दिन भेल तोरा बियाह दिए ओकरा से प्यार केला? के दिन? 1 साल। एक देखियौ, हमरा 1.5 साल हुए ला जा रहल है यार, एकरा 1 साल भेलै। बुझियौ तऽ पहिले हम भेलै कि नहि? 6 महीना में दू दू गो मोबाइल दे देलियै 20-20 हजार के। 6 महीना? हाँ। किया देखू, आपस में झगड़ा नहीं करू, बुझलियै कि नहि? हम ओकरे से पूछ लै छियै जे आखिर केकर उ हाँ, पूछो पूछो, ककरा मानते, ककरा गर्लफ्रेंड अपन है, हाँ। हाँ, ककरा ठीक। अपन हाँ, सही बॉयफ्रेंड बात है, सही स्वीकार बात है, करते। एकदम पूछो सही। पूछो। पूछो। जा। जा, कहाँ गेलै? कहाँ गेलै यौ? कहाँ गेलै? अरे बा यौ सरकार, ई अपना सबके तऽ जे चकमा मारि कऽ भागि गेलै छौरी। देखाइए ने, नजरे नहि आबि रहल छै, कहाँ चलि गेलै? कहाँ गेलै? तुरते। अरे बाप! तीनू के लड़वा के कहाँ चलि गेलै? भागि गेलै। बुझि लियौ आब। आब समझ बुझि लियौ लिअ। अहाँ सब। आँय, हमरा तऽ बुझाइ है एक नंबर के जे उ जासूस लड़की छै। दोस्त। हाँ। उ लड़की जासूस ने फ्रॉड रहो जे तीनू आदमी के बेवकूफ बना के चलि गेलो। सही बात तू कहला, सही बात तू कहला। आँय, हम क्या दिन ने 5500 रुपया ओकरा देलियै। हमहूँ तऽ देबे के लिए हन कते दिन जहिया से प्यार हम करलकै तो हन। 25,000 के मोबाइल ओकरा गिफ्ट करबे करलिए हन। बुझियौ, आँय, तीनू आदमी ओकरा चक्कर में फंसि कऽ आ अपना सबके जे बुझाइए रुपैआ पैसा टोने में उ लागल छलौ। इएह प्यार दुआरे में थोड़े कहै छलैया। फ्रॉड बुझाइत रहे, पूरा फ्रॉड पता चलि गेलै आइ। तें से हमर बाबू कहलकै रहए कि बौआ, जिंदगी में जे बस चढ़े ना छौकरी के पीछे तू नहीं रहिए, नहीं तऽ बर्बाद भऽ जेबे। उएह आ बात बर्बाद कऽ देलकै नहीं अपना सबके। उएह बात हमरो गुरुजी कहने रहे, बौआ, कहियो नौकरी के पीछे नहीं पड़िए, नहीं तऽ पूरा बर्बाद भऽ जेबै। आ सएह आइ भेलै, हमहूँ बर्बाद भऽ गेलियै पूरा। उएह तऽ कहि रहल छियै, लेकिन दोख ओकरा नहीं है, गलती ओकर नहीं भेलै, गलती अपना सबके भेलै जे ओकरा पिछाड़ी हम सब धेलियै। सही कहि रहल छै दोस्त। बुझलियै? अखनो अपना सब सतर्क भऽ जो आ ई छौरी मौगी के फेरा में नहीं रह, नहीं तऽ बर्बादे भऽ जेबै। सही कह रहल छै दोस्त, आइ के बाद अपनो आर के आँखि खुलि गेल हन। हाँ श्रोता बंधु, अहूँ सबके कहै छी, यदि अहाँ सब जे है आबाद रहै ला चाहै छी ने, तऽ ई छौरी मौगी के फेरी में नहीं रहब, बुझलियै कि नहीं? नहीं तऽ ओहिमे जे चक्कर में फंसै छै तऽ लोक बर्बादे होइ छै, आबाद नहि होइ है।